सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ नानासुगन्धितपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणः परमेश्वरः। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। ॐ श्री राधाकृष्णाभ्यां नमः। श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः। प्रेम से बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की, श्रीमद् भागवत महापुराण की, सप्ताह ज्ञान महायज्ञ की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री व्यास जी महाराज की, गंगा महारानी की, भक्ति महारानी की, तुलसी महारानी की, नगर बस्ती की, श्रोता समाज की जय जय श्री राधे श्याम निताई गौर हरि बोल। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। राधे राधे, जय श्री राधे। वृंदावन बिहारी लाल की जय। अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुमीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। अनर्भिचर्य चीरात करुणावतीर्ण कलु हरि पुनर्दर्दगतम संसीविता सदा हृदय कंद्रे सची नंदन वंदे श्री कृष्ण चैतन्य नित्यानंदो सहोदितो गौरदेव पुष्पंतो चित्रो संतो मुनिदो दिव्य राधा श्रीमद रत्नाकार सिंहासनस्थो श्रीमद राधा श्रील गोविंद देवो प्रेष्ठालय मानव स्वामी वंदे हं श्री गुरु सुपदकमलं श्री गुरुं वैष्णवाश्च श्री रूपं सकृजातं सैगण रघुनाथावन्तं संजीवन साद्वैतं सावधूतं परिजन सहितं श्री कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण प्रधान सैगण ललिता श्री विशाखवृन्दां च गुरुवे गोविंद राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद राधे। वृंदावन में राधे राधे बरसाने में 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 राधे। जय वृंदावन में राधे राधे बरसाने में राधे। कुंज गली में राधे राधे जमुना तट पर राधे। यमुना गली में राधे राधे यमुना तट पे राधे। कुंज गली में राधे राधे जमुना तट पर राधे। निकुंज गली में राधे राधे यमुना तट पे राधे। राधे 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 गोविंद गोविंद राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद राधे। वृंदावन बिहारी लाल की, जय। गिरिराज गोवर्धन महाराज की, जय। पतित पावन हरिनाम महाराज की, जय। सदगुरुदेव भगवान की, जय। सप्ताह ज्ञान यज्ञ की, जय। तुलसी महारानी की, जय। गंगा महारानी की, जय। सब संतन की, जय। सब भक्तन की जय। जय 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 श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय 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 श्री सीताराम नाम महाराज की जय। निताई गौर हरि बोल। संत भगवान की जय। सकल साथ के जन राधे श्याम। भगवान के असीम कृपा। कराल कलकाल शरीर रोगी, जीवन थोर, चंचल मोन, चारू तरफ अशांति, असंतोष, भय, कल्ला, कदाचार। जीव जते हम अहाँ तते बेचे छै, लेकिन जा तक कथा भगवानक नहीं सुनते, भागवत नहीं सुनते, ताबे तक सांसारिक वस्तु के उपलब्धि से जीवन में शांति नहीं है। जा तक कथा सुनने की छी, भगवान के चरण के शरण में यात्रा कर, माने जा तक ई जीव भगवानक चरण के शरण में यात्रा नहीं करते, ता तक संसार में सुख शांति नहीं है। ताहि दुआरे हमरा लोकनि के सहज में भगवान कृपा कर। दोसर जे जगह पर हम बैस कऽ कथा के प्रयास, कथा की कहू, कथा की कहू, नहीं विद्या नहीं मोह बला नहीं गेठी कहता, नहीं विद्या नहीं मोह हुए नहीं बोले, लेकिन भगवान कृपा जब अपना जन्म में कर्म भूमि में रह के जे ठाम से लालन पालन, जे जगह पर लालन पालन पोषण भेल, ते जगह पर आए आत्मा के परमात्मा में पहुंचेबा के जो दबाए भागवत जी के सामने बैसे के मौका। तुलसी तहां न जाइए जहां जन्म स्थान। बाबा तुलसी के ई हमर जन्म स्थान छियै ना, अहाँ सब द्वारा पालन भेलैए, मान भेलै, सम्मान भेलै, अपमान जे भेलै, अहाँ सब द्वारा पोषित छी। इस पद से व्यास के, लेकिन हम व्यास त हम दास। सेवक बन, सेवक सेवक बनने फायदा छै, मालिक नहीं बने कोशिश करी बड़ घाटा, मालिक बनने बड़ घाटा, कोशिश करी हम सेवक अच्छी। अहाँ सेवक, एक घर के परिवार के अहाँ सेवक छी। अहाँ के ब्राह्मण में अहंकार है किया तो सत्संग के अभाव, खान पान खराब है, रहन सहन खराब है। खैर भगवानी मौका दल, समय छै कम, चारू कात बंधन लागल छै। 35 बरस बीत गेलै, 36 बरस हमरा कथा के छै, ई अंतिम चरण में कथा छै हमर। यो ठाकुर जी कृपा से स्थित नहीं छै शरीर के विषय, लेकिन अहाँ सब कृपा, भक्तक आशीर्वाद, कहुना बैस जाइ छी, राधे राधे करै छी। लेकिन 36 बरस ई बीत रहल छथि, 35 बरस बीत गेल तऽ अंतिमे चरण भऽ गेलै ने, अंतिम चरण। ताहिमे जन्मभूमि में आबि कऽ अपना समाज के, परिवार के, संसार के भागवत के माध्यम से सेवा कर, सेवक बनने फायदा। कनेक भूमिका के अंतर्गत ई बंधन छै सबटा। एतबे काल हम सब कथा में जतऽ बजलिए बैसलिए, आयोजक के कहला से, जे बजलकै तकरा कहला से उठलिए अपना मने। अहाँ हमरा नहीं कहि सकै छी उठै लए। 8-8 घंटा 6-6 घंटा बैसै छलियै, दुनू टाइम हम सब कथा कहलियै। लेकिन आब तऽ की सब होइ छै, की सब बंधन छै, तऽ बंधन में भगवता प्रोक्तम भाग भागवत जी मुक्ति शास्त्र छथिन। भागवत जी भगवान मात्र श्रवण मंगलम सुनला मात्र से भगवान तक पहुंचा दै छथिन। ई प्राण जे शरीर के छोड़ के चलते बट खर्चा की हेतै, 99 करोड़ योजन जा पड़तै। प्राण प्रयाण पाथे अंग संसार व्याधि भिन्न, संसारक विवृत के निवारण आ प्राण जे यात्रा करते शरीर के छोड़ के भगवत धाम के तरफ, यह भगवानक कथा यह संग यदि। और अंत में राम नाम सत्य है, अंत में राम नाम सत्य है। चारिटा बेटा नहीं सत्य है, 1 करोड़ रुपया प्राइम मिनिस्टर नहीं सत्य है, राम नाम सत्य है। कते नाम जपै छियै? एकंग भागवतम शास्त्रं मुक्तिदानेन गर्जति, मुक्ति देबाक वास्ते भागवत जी गर्जना करै छै। सूजी महाराज सनक जी से कहल, किंग श्रुतै भी, बेसी किया सुनब, बेसी किया पढ़ब, बहुत शास्त्र बहुत पुराण छै, भ्रम भऽ जाय। बहुत शास्त्र पुराण छै, श्रुते बहुत भी शास्त्र पुराणे छै, भ्रमा भय, भ्रम भऽ जाय तऽ की करू? एकंग भागवतम शास्त्र, एकंग भागवतम शास्त्रम मुक्तिदानेन गर्जति, मुक्ति देवा वास्ते भागवत जी गर्जना करै छै। भागवत पकड़ लिया। न कर्मणा न प्रजा धने न त्याग ने के अमृतत्वांशु। भगवती श्रुति कहै छै, वेदांत कहै छै, कर्म से मुक्ति नहि, धन से मुक्ति नहि, बेटा से मुक्ति। आब लिया, बेटा से मुक्ति नहीं। मुक्ति के बात कहना है आसान, तो मुक्ति केना हेतै? त्याग से। त्याग ने कई अमृतत्वांशु। कर्म से मुक्ति नहीं, धन से मुक्ति नहीं, बेटा से मुक्ति नहीं, त्याग से मुक्ति। त्याग के बात कहना है बड़ा आसान, त्याग के बात सुनना है बड़ा आसान, लेकिन एखन हमरा लोकनि कथा सुनै लए जतऽ ततऽ से एलियै। शरीर से घर छोड़ि गेलियै, परिवार छोड़ि गेलियै, मोन से घर छोड़ल है? मोन घरे में लटकल, मोन घरे में लटकल। सच्चा त्याग कबीर का दिल से दिया हुआ, दिल से त्याग भ सका तखन ने। तें कलयुग में एकटा भागवत शास्त्र पकड़ि लिअ। भागवत सुनला मात्र से अहाँके कल भागवत सुनलियै नहि याद अछि, भागवत के मुताबिक हमरा व्यवहार नहि कयल होइए, ठीक छै, कोनो परवाह नहि, लेकिन जतबा काल भागवत सुनलियै अहाँके कल्याण हेबे करतै, हृदय में भगवान हेबे करतै। सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भागवती कथा जस्या स्मरण मात्रेण हरि चित्तं समासे। भागवत जी वांछा कल्प करू, जे चाहबै से दऽ देत। आ चाहबै तहन ने, चाह हेतै तऽ राह भेटतै, चाह हेतै तऽ राह भेटतै। भागवत के प्रभाव से जे भागवत के आश्रित छै, भागवत से जे प्रेम करतै, तऽ भागवत के प्रभाव से धनन पुत्रं अस्तथा दारान वाहनाद जसो ग्रहण आशा पत्नी च राज्यं च ददात भागवती कथा। भागवत के जे अगर प्रेम करबै अहाँ, भागवत सुनबै, भागवत के आश्रित भै, भागवत के दर्शन करबै, भागवत के स्मरण करबै, भागवत सुनबै, भागवत पढ़बै, तऽ की सब हेतै? मात सुने का छै, पढ़े का छै, दर्शन करे का छै, स्मरण करे। धनंग पुत्रंग, धन पुत्र सवारी घर पत्नी राज के प्राप्ति, सबटा इच्छा के पूर्ति भऽ जायत मात्र भागवत के प्रभाव। और भागवत महापुराण के आश्रय से, भागवत महापुराण के कृपा से जा अहाँ जियब एहि संसार में, इह लोके बरान भुक्त्वा भोगान वे मन से श्री भागवत संगे न यातन्ते श्री हरि पदम। भागवत महापुराण के आश्रय से जिनका सा प्रेम करबे, सुनबे, पढ़बे, दर्शन करबे, तऽ प्राणी के जा अहाँ जियब एहि संसार में ता उत्तम भोग के भोग कऽ, हालांकि भोग से आइ तक ककरो तृप्ति नहि भेलै। आइ कोनो प्रसंग में हिनका लोकनि कहलक बाजि देलियै, देवलोक के राजा इंद्र अप्सरा सब सेवा में लागल छै, भोग से तृप्ति नहि भेलै, पहुंच गेलै अहिल्या के गौतम ऋषि के पत्नी के लग, दुर्दशा भोगऽ पड़लै। जो देवराज इंद्र के भोग से, संसारक भोग से तृप्ति नहि भेलै, तऽ हमरा संसारक भोग से तृप्ति हेतै? ई लेबी देखबै, एहिमे बहुत लोक एहन है जे 10 टका देखनाइ कठिन रहै, एखन लाख है अहाँके चुटकी में, लेकिन बेचैनी बेसी, अशांति बेसी। तऽ प्राण जहाँ जीवे भागवत के कृपा से उत्तम भोग के भोग कऽ अंत में भगवान के धाम के प्राप्त हो जाए। भागवत से से हमरा लोकनि के सहज में अनायास प्राप्त हो गेल। तोरा बेसी बेसी सावधानी से सुनैके प्रयास करक चाही। और एहिमे 18,000 श्लोक छै। एहि पुराण के रचना के बाद वेदव्यास जी 4 वेद 6 7 17 पुराण महाभारत लिखलखिन, शांति नहि भेल। अहाँ जे किछु पूजा पाठ करै छी, सप्ताह विप्ताह सँ लऽ कऽ जे कोनो करैत होइए, जे कोनो पूजा पाठ वेदे से कर रहल छी, छथि विधि लोकनि बैसल। एखन प्रधान श्रोता के रूप में अहाँके जे बैसल छथि, ई प्लस 2 के प्रिंसिपल छलखिन, प्रिंसिपल से रिटायर छथि, प्लस 2 से रिटायर छथि, संस्कृते से विद्वान छथि। ब्याजी 4 वेद लिखलखिन, 6 7 17 पुराण महाभारत लिख लेलखिन, ब्याजी के शांति नहि भेल। शांति कखन भेल? जहन वेद के अंत के करत शांत। नारद जी भागवत लिखलखिन, ब्याजी जहन भागवत लिखलखिन शांति भेल। तऽ राइटर के जैसे शांति नहि भेलै, तऽ हमरा शांति हेतै? नहि हेतै। वेदव्यास जी के शांति प्राप्त भेलन कखन? संत नारद के कहला पर जन भागवत लिखलखिन तखन। तऽ ई पुराण ते कनिये में कहि रहल छी, समय कहाँ छै बंद, हमरा धुक धुक करी। राधे राधे छै, समय रेखा घिचै छै, स्वतंत्र छै, मुक्ति दिया दै छै। देहु देहिनां क्षणभंगुरो तत्रापि दुर्लभै मंजे वैकुंठ प्रिय दर्शन। दुर्लभ मानव तन लेकिन क्षणभंगुर, अहू से दुर्लभ छै वैकुंठ नाथ भगवान के भक्त वैष्णव के दर्शन। भगवान वैकुंठ नाथ के भक्त वैष्णव के दर्शन अहू से दुर्लभो मानसो देहो देहिनां क्षणभंगुरो तत्रापि दुर्लभ मंजे वैकुंठ प्रिय दर्शन। हम नहीं बाजि रहल छी, राधे राधे। हम तो पहले कोनो सलेंडर ने, हम पढ़ल लिखल ने, धन धन ने विद्या किछु लिए दिए पा तैं तुलसी तहाँ न जाइए। लेकिन भगवान ई मौका दऽ देल हमरा जन्म में कथा बजै के। आसो अंतिम चरण जा रहल है, अंतिम चरण। दुर्लभ जन्म संसारिक भोग में व्यतीत कऽ दै छियै, गप सप में, टीवी में, मोबाइल में। ओ केहन बुधियार टीवी वाला मोबाइल वाला जे बैसले कतऽ घर में, शीशा के घर में, एतऽ हमर खून के पानि बनि कऽ धन आबि रहल है, धन लूटि रहल, हम लुटा रहल छी। एकांत में अगर टीवी देखे के आदत भऽ गेल, गर्दन कटि गेल, गर्दन कटि गेल। जहर छै टीवी मोबाइल, कुम्हर बाटे समय के पार कऽ दै छै, बुझल नहि, चूस ले चौक जकाँ। तैं दुर्लभ मानव जन्म के संसारिक भोग में व्यतीत कऽ दै छियै जीवन के, एहि मानव जीवन के। सत्संग के माध्यम से जे सत्संग, सत्संग, सत माने अविनाशी, अविनाशी भगवान के जे संग करा दिया तकर नाम छै सत्संग। अविनाशी भगवान के जे पकड़ा दिया, आत्मा के जे परमात्मा में मिला दिया, ओकर नाम छियै सत्संग। तऽ सत्संग के माध्यम से एहि मनुष्य शरीर के कथा भगवान सुनि कऽ मनुष्य शरीर के सार्थक बनायल जा सकैया। किया तऽ शंकर बाबा रचना केलखिन, रामचरित मानस में लिखल छै जे बिनु सत्संग विवेक न होई। ई सत्संग हेतै कि ना? राम कृपा बिनु सुलभ। जहन कोनो एग्रीमेंट नहि राखल छलै तकर बाद श्रोता के वास्ते फ्री फाटक छलै, जे आबि से आबि जाउ, जे सेवा हाथ अगिला दल से सेवा कहाँ हेलै? एतबा श्रोता छै, एतबा श्रोता हेतै, जतबा जे हमरा संगे जुड़ल छै ताहिमे से 5% कहाँ से फ्री में? फिर आबि फ्री में सेवा भऽ रहल छै, जहाँ जे श्रोता बनब से बनि जाउ। कहाँ बनि सकल? ओहिमे हेतै ने एते हम पाइ लेब, एते कहाँ देमऽ पड़त, से कहाँ कहलियै? हम घोषणा कऽ देने छलियै, लेकिन कहाँ? ताहि दुआरे राधे राधे। बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न होई। यह छै भगवानक कृपा। धन टका बेटा भेटनाइ भगवानक कृपा नहि छै, ओ भाग्य से भेटै छै। एखन हमरा लोकनि के जे कथा भेटलै, सत्संग, ई छियै भगवानक कृपा। ध्यान दिअ, सत्संग के बिना ने अहाँके भक्ति प्राप्त हो सकै, सत्संग के बिना मंदिर बनेला से अहाँके भक्ति नहि प्राप्त। मंदिर बनेना अहाँके धर्म छी, मंदिर बनेना भक्ति नहि छी, अहाँके धर्म छी। ताहि दुआरे सत्संग के बिना ने भक्ति प्राप्त भऽ सकैया, भक्ति नहि हैत तऽ मुक्ति नहि हैत। कथा नहि सुनबै, नाम नहि जपबै, मुक्ति नहि हैत, एहिना दुख पर दुख भोगैत रहत। सत्संग के प्रभाव सँ उदाहरण दै छै, सत्संग के प्रभाव सँ पूर्व जन्म में नारद जी दासी के पुत्र रहथिन। हुनकर माय सब महात्मा के कुटिया में गाय दुहैत रहथिन नारद बाबा के माय। ओ नारद बनि गेल, देव ऋषि के पद पर पहुंच गेला नारद मात्र सत्संग के प्रभाव से। नारद जी गाय दुहे वाली के बेटा रहथिन। भगवान बुद्ध के सत्संग के सानिध्य के प्रभाव से अंगुली माल डाकू, ध्यान दे, अंगुली माल डाकू हो जनित है, बौद्ध भिक्षुक बन गए सत्संग के प्रभाव से। आम्रपाली नाम के वेश्या बहुत जनित है, आम्रपाली नाम के वेश्या सत्संग के भगवान बुद्ध के शिष्या बनकर बौद्ध धर्म के प्रचार प्रसार में ले गेल। एहि बात के ध्यान में राखि कऽ जतबा बहुत थोड़ में कहलहुँ, ओहोमे धकधकी जे टाइम भागल जा रहल छै, ये हड़बड़ी के चीज भाव प्रकट कयल जाइ छै सामने। ई प्रेम शास्त्र छै, भगवता प्रोक्ता भागवतम, प्रेम शास्त्र छै भागवत। ढाई अक्षर प्रेम को पढ़े सो पंडित। ये अपन भाव प्रकट कयल जाइ छै श्रोता के सामने, लेकिन भाव में तऽ बंधन छै, हम करबै तऽ करबै की। राधे राधे। सत्संग के प्रकरण पर महात्मा त्या जोर दै छथिन। भक्ति प्राप्त करबा के, भगवान तक पहुंचबा के 9टा सीढ़ी छै। श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पाद सेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यं आत्मनिवेदन। 9 9 में पहला सीढ़ी छै, पहला क्लास छै कथा सुनने। जा तक कथा नहीं सुनते, नाम नहीं जपते, कथा नहीं सुनते, सेवा नहीं करते, आ कथा सेवा नाम नहीं मिलते, एखन किछा छम छम कऽ लिअ किछु दिन, बहुत को है में पड़ि जायत। भक्ति प्राप्त करबाक के प्रथम सीढ़ी पर महात्मा लोकनि बल दै छथिन। और मानव भऽ के भारत वर्ष में एलहुं आ जकरा जीवन में भक्ति नहीं, जकरा जीवन में भगवान में प्रीति नहीं, साधु सेवा के इच्छा नहीं, ओकर जन्म व्यर्थ। ई संसार जकरे ला बटोरबै चाकू हो, लेकिन जब बीमारी छै से ममता भरल छै जे सौ सौ जूता खाय तमाशा घुस घुस जा मारे छै। जकरे ला अहाँ करबै चाकू हो, लइयो ले, लुटियो ले, थुकरियो ले। जेना संतोला के फाक के मुंह में लेलिए, रस चूसलिए, फेंक देलिए, तेना जा तक अहाँ में रस है ता तक अहाँ के तऽ संसार खूब मानत, आ जे रस अहाँ के निरस भऽ जायत, नेबो जकाँ गाड़ि के फूक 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 देत बार। जकरे ला चोरी करब सएह कहत चोरा। तें जकरा में भक्ति नहि, ओकर जन्म व्यर्थ। किया तऽ मरलाक बाद ई शरीर से एखन बजनाहार चल जाय, उम्हर सुननाहार चल जाय, जाय तऽ बजै छै सएह ओतऽ सुनै छै, दुनू एके छै। ओ जहन निकलि जेतै, ओकर बाद की हेतै? हमरा द्वारा अर्जल गेल धन, धने ला ने सब बेचैन छियै। कते बटोरली, कते नहि, बढ़ल जाइए आ रोगो बढ़ल जाइए। अन्यो धनंग प्रेत गतस्य मुक्ते बयांसी चा अग्नि शरीर धातु। राधे राधे। मरलाक बाद भक्ति तऽ नहि केलिए, साधु सेवा नहि केलिए, नाम नहि जपलिए, तऽ मरला बाद प्राणी के धन, हमरा द्वारा अर्जल गेल धन के उपयोग के करते? दोसर। हमरा द्वारा अर्जल गेल धन के उपयोग दोसर करते, शरीर के की करते? अग्नि के हवाला कर देते, अग्नि के हवाला। जीव हम अहाँ पुनरपि जननंग पुनरपि मरणंग पुनरपि जननी जठरी शयनम। भागवत जी my के दुख में नहीं आबै दै छथिन। भागवत से जे प्रेम करते, भागवत जी my के कोख में पति नहीं बनऽ दै छथिन, पत्नी नहीं बनऽ दै छथिन, दादी नहीं बनऽ दै छथिन, दादा नहीं बनऽ दै छथिन। जे बनलो से बनलो, आब नहीं बनलो। भागवत जी से छथिन। ई मानव जीव पुनरपि जननंग पुनरपि मरणं पुनरपि जननी जठरे शयनम, अही उधेर बुंद में अपना मानव जीवन के नष्ट कऽ लिअ। हम सब एही उगा डूबी में एलन, एते आब एते कऽ ले, आब एते कऽ ले, एही में राधे राधे मानव जीवन के हम नष्ट कऽ लै छी। मानव जी श्याम ध्यान, बस बंद कर रहल छी। मानव जीवन के सार्थकता छै कखन? मानव जीवन के सार्थकता से प्राणी अपना मन के, तन के नहीं, गधा कुकुर नहीं, सुगर नहीं, मनुष्य अपना मन के कथा अपना मोन के कीर्तन सत्संग बुझि गेलियै ने कथा कीर्तन सत्संग के पढ़नाइ में पढ़ौनाइ में सुने में लगा दिया मानव जीवन के धन्य कर लिया ओ मानव जीवन धन्य करबाक अवसर हमरा सब आबि गेल अचानक बिना प्रयास के भगवान कृपा कऽ देलनि ममरखा जकाँ मोबाइल पर टेट टेट खाइत हमहूँ तऽ आब अंतिमे मे छियै कोइ हमरा डर होइए काल्हि जायब तऽ नहि रहऽ देत कि नहि खाइ लए देत कि नहि मान करत खूब रेड़लहुँ हम सबके जते हमरा से जुड़ल छलखिन एते तक यौ हम तऽ मरमरखा पिया रहल छी अहाँ से पी लेते हम चौकीदारी कऽ रहल छी अहाँके जगा रहल छी भजन करू भक्ति करू साधन करू अहाँ कर लेते ने हमरा रखते ने हम बजेबै ततेक बंधन करगर छै आ दस्तकी दालि अल्हुआ खाइत खाइत जान जाइ छै दस्तकी देखनाइ कठिन छलै एखन लाख के छै चुटकी मे जेबी मे तैयो बेचै छै ई बेचै नहि जेते केना सत्संग केला रुपैआ बटोरला से रुपैआ बटोरला से नहि खैर ताहि दुआरे मौका बढ़िया है 4 बजे से दोसर कथा के टाइम राखल है अपराह्नकालीन अपराह्नकालीन कथा के ओहिमे समय से अहाँ लोकनि एक दिन तऽ जाइए रहल छथि एक दिन अन्ते रहता बीचमे 5 दिन छथि कनि जीवनके परिवर्तन करू एक तऽ अहुना 5 बजे तक प्रयास करक चाही जे अपन क्रिया से निवृत्त भऽ कऽ भगवत भजनमे लागि जेतै नीक बात आइ अनेकानेक कारणसँ प्रयास तऽ कयल गेलै जे समयसँ 8 बजेसँ बजि जाइ लेकिन नहि भऽ सकलै लेकिन काल्हि सब प्रातःकालीन सत्र के कथा अगर शरीर ठाकुर जी ठीक रहलखिन अहाँ लोकनिके आब भक्त छियै भक्तक आशीर्वाद हमरा चाही अगर आशीर्वाद रहलै 8 बजेसँ कथा पर वाणी हमर खुजि जेबाक चाही अहूँ सब किछु लाभ हमरो जीवन के सार्थकता जे जन्मभूमि में कर्मभूमि में जाहिठाम पालल गेलहुँ हमर दुलार प्यार लार भेटल ओहिठमा कथा के अवसर भेल ओको हमरो जीवन सार्थक भऽ जाय हमरे जीवन के सार्थक करबाक वास्ते अहाँ लोक एतबा कृपा कऽ दी बहुत के समय देलियै फेर देबै एहि जीवन में ई 5 दिन कम से कम हमरा समय दऽ कऽ हमरा धन करी कृतार्थ करी कोशिश करी बोले वृंदावन बिहारी लाल की हिनको सबके हराम भेल छथिन कि हिनको सबके भजन करो दियौ अगर आरती कऽ कऽ राधे राधे हमरा एहि सबसँ कम मतलब रहल हम सब राधे राधे बुझि गेल गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय राधा रमण हरि गोविंद जय राधा रमण हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि राधा रमण हरि गोविंद जय जय बिहारी लाल की जय पंडित जी थारी के मजबा का आरती करू राति में जे भोजन हम कहिए चंदन एकटा हमर है तकरा कहिए हम जे हौ राति जे भोजन के नाति के साफ नहि करै छ से राति जे थारी में खाय लए देलक ताहिमे एखन खाय लए देबह तऽ खेबह नहि छै प्यास नहि छै ओ ऐठ भऽ गेलै ने राधे राधे नहि हाँ, तऽ अहाँ सब जे कहै छियै सएह ने हम करब। जिसको जीवन में मिला सत्संग है दूटा थारी के व्यवस्था राखू आ उसे हर घड़ी आनंद ही आनंद है जिसको जीवन में मिला सत्संग है जिसको जीवन में मिला सत्संग है उसे हर घड़ी आनंद ही आनंद है सूरदास स्वर्ग।